नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। फुटपाथ में कोनो प्रकार के सामग्री नहीं राख प्रजीय दाहाल चेतावनी देने मुख्य प्रशंसा। धनुषा के प्रमुख जिला अधिकारी काशी राज दाहाल फुटपाथ में कोनो प्रकार के सामग्री नहीं राख लेल चेतावनी देने छथि। अपना अपना दोकान के आगा में सर सफाई अपने कर व्यवसायी सबके आग्रह करैत प्रजीय दाहाल फुटपाथ प्रयोग कयल गेल तऽ सामग्री जब्त करबाक चेतावनी समेत देलथि। जनकपुर धाम उप महानगरपालिका शुरू केने सड़क सुरक्षा अभियान में प्रजीय दाहाल संगे तीनू सुरक्षा निकाय के सुरक्षाकर्मी लगायत जनकपुर धाम उप महानगरपालिका कर्मचारी सब समेत एहि अभियान में सहभागी भेल छनि। जनकपुर धाम के सड़क विस्तार भ चुकल आ फुटपाथ समेत निर्माण कयल गेलो पर फुटपाथ व्यवसायी सब सामान राखि कऽ कब्जा केने बाद सर्वसाधारण सब बाट में चलल कारण दुर्घटना के समेत जोखिम बढ़ल देखल गेल अछि। फुटपाथ तथा सड़क पेटी व्यवसायी सब कब्जा केने बाद जनकपुर धाम उप महानगरपालिका सुझाव सहित चेतावनी दैत अखन निकलल छनि। प्रजीय दाहाल कहलनि, बाट में चलैत आयल सबके फुटपाथ प्रयोग कर जनचेतना देबाक काज हैत। संगे पार्किंग व्यवस्थापन में देखल गेल जटिलता, एतऽ रहल खाली जगह लीज में लऽ कऽ पार्किंग के समस्या समाधान कयल जाइत जिक्र केलथि। यो जनकपुर धाम उपमहानगरपालिका लगायत धनुषा जिल्लाभरि साप्ताहिक रूपमा चाहिँ सडक सुरक्षा सप्ताह यो दिवस सुरु भएको छ। यो चाहिँ हामीले चाहिँ विद्यार्थी भाइ बहिनीहरू सहित चाहिँ सुरक्षाकर्मी, नागरिक समाज, यहाँका प्रतिनिधि सहितको एउटा चाहिँ आह्वान पनि गर्यौँ र आज दोस्रो दिन सडक सुरक्षा सप्ताहको। यसमा हामीले आज जनक चोकमा हामी जम्मा भएका थियौँ। सुरक्षा निकायका साथीहरू, ट्राफिक प्रहरी, नेपाल प्रहरी, वडाका प्रतिनिधिजीहरू हुनुहुन्छ, वडा अध्यक्षजीहरू, उद्योग वाणिज्य सङ्घको अध्यक्षजी हुनुहुन्छ, होइन, सबै नगरपालिकाको टिमै छ होइन। उहाँहरूलाई चाहिँ अनुरोध गरिराखेर एउटा काम गरिरहेको। अर्को कुरा चाहिँ यहाँ हामीलाई पार्किङ व्यवस्थापनमा जटिलता देखिएको छ र केही खाली जग्गाहरू व्यक्तिगत भए पनि केही समयको लागि लिजमा लिन सक्छ। वडा अध्यक्षजी पनि हुनुहुन्छ, उहाँहरूलाई पनि अनुरोध गरिरहेको छु। खाली जग्गाहरूमा चाहिँ यो जुन अहिले पार्किङ नभएको कारण चाहिँ सडकमा चाहिँ गाडीहरू पार्क गर्नु परिरहेको अवस्था छ, त्यसले चाहिँ सडकलाई असुरक्षित बनाएको छ र केही ठाउँहरूमा चाहिँ पार्किङ व्यवस्थापन गर्न सकिन्छ कि भन्ने पनि उद्देश्य हो। र सँगसँगै यो पोलमा र बिजुलीको पोलहरूमा छ, त्यो पोलमा चाहिँ होर्डिङ अहिना जनकपुर धाम के बिजुली के फोर्स सब में राखल गेल अनावश्यक होर्डिंग बोर्ड सब समेत आइ खोलल गेल अछि। जनकपुर धाम के सड़क सब व्यवस्थित होबऽ लागल है। ओ कहलथि, सड़क व्यवस्थित करबाक लेल सबके साथ आ सहयोग के जरूरी रहत। ओ जनकपुर धामक उद्योग वाणिज्य संघक अध्यक्ष समेत एहि अभियान में लागल कारण अटेर केने व्यवसायी सबके कार्यवाही कयल जाइत चेतावनी देने छलथि। मध्य प्रदेश सरकार के नेतृत्व कर रहल जनता समाजवादी पार्टी जसपा जनमत पार्टी के सरकार से बाहर कर तैयारी शुरू केलक अछि। जनमत पार्टी के मंत्री सब सरकार के बदनाम करबाक कार्य के तीव्रता देने कारण सरकार से बाहर करबाक तैयारी शुरू कयल गेल अछि। जनमत के मध्य प्रदेशक मंत्री सब जथाभावी भाषणबाजी कर लागल बाद मध्य प्रदेश के बदनामी होबऽ लागल अछि। मध्य प्रदेश के भूमि व्यवस्था तथा कृषि सहकारी मंत्री वसंत कुशवाहा 1 लाख भैंसी खरीद कर मल खाद अपने खरीद कर लगायत के प्रदेश के बजट से बेसी अनुदान देव जेहन सस्ता भाषणबाजी क कऽ प्रदेश सरकार के बदनाम कर लागल। संगे 5 दलीय गठबंधन दल के सेहो ई बुझाइ रहल अछि। गठबंधन में रहल जनमत पार्टी के अध्यक्ष सी के राउत, जसपा के अध्यक्ष उपेंद्र यादव आ पार्टी प्रति अति नकारात्मक रहला से गठबंधन में समेत असर पड़ सक गठबंधन दल के नेता सबके बुझाइ रहल अछि। ई सब गोटे कहलथि, गठबंधन में रहि कऽ गठबंधन के नियम निर्णय विपरीत अभिव्यक्ति देनाइ जनता में गठबंधन प्रति अविश्वास बढ़ल आ एहिसँ जनमत पार्टी के सरकार सँ हटाबऽ कांग्रेस के सहभागी कराबऽ कार्य शुरू कयल गेल अछि। उपराष्ट्रपति के चुनाव में समेत गठबंधन में रहलो पर जनमत जसपाक उम्मेदवार विरुद्ध उम्मेदवारी देने छल। राम साहेब प्रसाद यादव उपराष्ट्रपति बनल बाद 12-2 के उपनिर्वाचन में जसपा आ जनमत आमने सामने देखल गेल छल। अहिना सप्तरी 2 में जनमत पार्टी के अध्यक्ष सी के राउत संग चुनाव हारि कऽ जसपा अध्यक्ष उपेंद्र यादव 12-2 सँ उम्मेदवार बनल छलनि। 12-2 में सेहो यादव के जनमत निके कड़ा चुनौती देल तऽ जनमत पार्टी के सरकार सँ हटाबऽ ओ नयाँ समीकरण बनाबऽ तैयारी शुरू कयल गेल अछि। जनमत के सरकार से हटाबऽ कांग्रेस के भीतर आनऽ तैयारी में जसपा के नेता सब सेहो लागल छनि। जसपा के गोटे नेता कांग्रेस के सरकार में सहभागी कराबऽ लेल जनमत पार्टी के हटाबऽ तैयारी भऽ रहल जिक्र केलनि। अहिना मध्य प्रदेश के मंत्री परिषद पुनर्गठन होबऽ आ सरकार के नेतृत्व नहि बदलऽ जेहन तैयारी जसपा के रहल अछि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में प्रहरी कार्यालय में आत्मसमर्पण केने आङ ताबा शेर्पा हिरासत के शौचालय में गिर कऽ घायल भेल छनि। मंगल दिन शौचालय में गिरल हिनकर माथ पर चोट लागल अछि। प्रहरी इलाज के लेल शेर्पा के ट्रामा सेंटर में लऽ जा कऽ इलाज करौने छनि। शेर्पा के माथ में 9टा टाका लगाओल गेल तऽ अखन ओ सामान्य अवस्था में रहल आ इलाज के बाद जिला प्रहरी कार्यालय परिसर टेकुए में लऽ जाय तैयारी रहल जानकारी एसपी सीताराम रिजाल देने छनि। अहिना एहि प्रकरण में नेकपा एमाले के नेता तथा सांसद टोप बहादुर रायमाझी, पूर्व गृह मंत्री बालकृष्ण खांग, गृह मंत्रालय पूर्व सचिव टेक नारायण पांडे, तत्कालीन गृह मंत्री राम बहादुर थापा बादल के सुरक्षा सलाहकार इंद्रजीत राय लगायत के नियंत्रण में लेल गेल अछि। उप प्रधान एवं गृह मंत्री नारायण काजी श्रेष्ठ भ्रष्टाचार के सबटा प्रकरण सबके अनुसंधान करब प्रतिबद्धता जनौने छथि। सिंह दरबार में मंगल दिन बैसल प्रतिनिधि सभा अंतर्गत के राज्य व्यवस्था तथा सुशासन समिति के बैसार में श्रेष्ठ सरकार के सुशासन सबके केंद्र बिंदु में रह कऽ काज करऽ कहैत भ्रष्टाचार के सब प्रकार के अनुसंधान करऽ प्रतिबद्धता जनौलथि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में अनुसंधान जारी रहल कहैत ओ एहि प्रकरण में मात्र नहि भऽ कऽ भ्रष्टाचार के सब प्रकरण के अनुसंधान कयल जाइत जिक्र केने छनि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के अनुसंधान के समय निके कम रहला से प्रहरी प्रशासन के तीव्र रूप में काज करऽ ओ जिक्र केलनि। ओ प्रहरी के राजनीतिक दबाव वा अनवांछित प्रभाव से मुक्त भऽ कऽ अनुसंधान करऽ लेल निर्देशन देलनि तऽ निर्दोष के नहि फंसाबऽ आ दोषी के नहि छोड़ऽ जेना प्रहरी के निष्पक्ष ढंग से अनुसंधान के प्रक्रिया आगा बढ़ाबऽ ओ जिक्र केने छलनि। श्रेष्ठ प्रमाण के आधार में विभिन्न व्यक्ति सबके नियंत्रण में लऽ कऽ अनुसंधान भऽ रहला से अनुसंधान पुष्टि केने आधार में कार्यवाही के दायरा बढ़ाबऽ सरकार प्रतिबद्ध रहल जिक्र केलनि। ओ संसद आ बाट पर रहल भ्रष्टाचार विरोधी कदम के समर्थन भेल कहैत सरकार कोनो दबाव के आगा नहि झुकत स्पष्ट केने छथि। मैले कानुनको हिसाबले पनि नैतिक हिसाबले पनि यहाँ बोल्नु मिल्दैन, तर प्रहरीलाई प्रारम्भदेखि नै एउटा स्ट्यान्ड बाई डाइरेक्टिभ दिएको छ। त्यो के हो भने कुनै राजनीतिक दबाव वा अवाञ्छनीय प्रभावबाट मुक्त राखेर अनुसन्धान अगाडि बढाउने, कोही निर्दोष फस्ने काम नहोस् भनेर प्रारम्भदेखि नै सचेत हुने, कसैको सार्वजनिक छविमाथि अनावश्यक आशङ्काकै कारणले मात्र वा हाम्रो असावधानीको कारणले क्षति पुग्न नपाओस् भनेर सचेत रहने। ओ भ्रष्टाचार आ कमीशन के जाल से देश बर्बाद भेल कहैत राज्य के सबटा निकाय सबके एहि केंद्र में राखि कऽ समाधान करऽ पड़त जिक्र केलनि। बैसार में कांग्रेस सांसद विश्व प्रकाश शर्मा दोषी के नहि छोड़ऽ आ निर्दोष के नहि फंसाबऽ विषय में सबके सजग होबऽ पड़ऽ कहैत सरकार के अनुसंधान में सबके साथ आवश्यक रहल जिक्र केलथि। अर्थमन्त्रीज्यू माननीय गृहमन्त्रीज्यू यस बिचमा औपचारिक मञ्चबाट संसदबाट या यस्तो समितिबाट भइरहेका प्रगतिहरूको बारेमा हामीले सुसूचित हुन अवसर पाएका छैनौँ, बेसी अवसर पाएको छैन। अनि विभिन्न मञ्चबाट उहाँले धारणा राखिरहनु भएको छ र अहिले सरकारले जुन रूपमा चाहिँ कुनै पनि अहिना बैसार में समिति सदस्य सब समिति के काज कार्यवाही के प्रभावकारी बनावा आ देल गेल निर्देशन के साथे सुझाव सबके सरकार के कार्यान्वयन करऽ पर धारणा रखल गेल छल। संगे उप प्रधानमंत्री श्रेष्ठ समिति देने सुझाव सबके सरकार गंभीर रूप में लऽ कऽ कार्यान्वयन करत प्रतिबद्धता जनौने छथि। नेपाली कांग्रेस नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के अनुसंधान में पार्टी के पूर्ण सहयोग रहल स्पष्ट केलक अछि। मंगल दिन काठमाडौँ में संचारकर्मी सब संग के छलफल के क्रम में प्रवक्ता डाक्टर प्रकाश शरण महत शरणार्थी प्रकरण के अनुसंधान निष्पक्ष होबऽ पड़त कहैत एहिमे पार्टी के पूर्ण सहयोग हैत जिक्र केलनि। निर्दोष के दोषी होबऽ अवस्था आ दोषी के निर्दोष होबऽ अवस्था आब नहि देबलासँ सरकार के सजग होबऽ पड़त हिनकर कहब सर। ओ पार्टी के नेता बालकृष्ण खांग ऊपर सेहो अनुसंधान जारी रहल आ कांग्रेस निष्कर्ष के प्रतीक्षा में रहल जिक्र केलनि। नकली भूटानी शरणार्थी प्रकरण के छानबीन के विषय में पार्टी भीतर कोनो मतभेद नहि भेल कहैत महत राज्य केने अनुसंधान आ निष्कर्ष के स्वीकार करत उल्लेख केने छथि। स्वतन्त्र हुनु पर्यो, निर्दोष पनि दोषी हुने अवस्था आउनु भएन र दोषी निर्दोष हुने अवस्था पनि आउनु भएन। त्यसकारण स्वतन्त्र निष्पक्ष अनुसन्धानको पक्षमा हामी छौँ, त्यसमा पुरा पुरा सहयोग हामी गर्छौँ र उहाँले चाहिँ म चाहिँ यसमा निर्दोष छु त्यो प्रमाणित गर्छु भनिरहनु भएको छ। त्यसो हुनाले यो विषयमा हामीले चाहिँ निर्णयमा नपुगेको अवस्था हो र अब रायमाझीको केस फरक छ र त्यसमा एउटै उसमा चाहिँ जोड्ने अवस्था पनि म देख्दिनँ। तर अब जे चाहिँ ऐना महत पार्टी के केंद्रीय समिति के बैसार बैसमे समय लागल स्वीकार करैत किछ दिन के बाद बैसार बैसाक भातृ संगठन सबसँ लऽ कऽ विभाग लगायत के विषय में आवश्यक निर्णय कयल जाइत जानकारी देने छनि। प्रजातांत्रिक विचार समाज नकली भूटानी शरणार्थी प्रकरण में संकलन के निर्मम ढंग से कार्यवाही कर जोरदार मांग केलक अछि। संस्था के राष्ट्रीय महाधिवेशन के संबंध में जानकारी कराब मंगल दिन काठमांडू में आयोजित पत्रकार सम्मेलन में समाज राज्य संरक्षण आ अधिकारी सब संकलन राज्य द्रोह के स्तर के एहन अपराध में जोड़ल जे कोई हाई हिनका निर्मम ढंग से कार्यवाही कयल जाइत जोरदार मांग केने छनि। ओ अंतर्राष्ट्रीय संगठित अपराध में संलग्न रहल राजद्रोही सबके विभिन्न बहाना में बचाव, मुद्दा कमजोर बनाव व राजनीतिक तह के बचाव किछु व्यक्ति सबके कटघेरा में पहुंचा कऽ घटना सामसुम बनाव षड्यंत्र के गंध आबि रहल जिक्र केलनि। अहिना केसी समाज के 25म केंद्रीय साधारण सभा एवं 12म राष्ट्रीय महाधिवेशन ज्येष्ठ 3 आ 4 गते काठमांडू में हैत संगे समाज के नया नेतृत्व चयन कयल जाइत जानकारी देने छलथि। सैद्धान्तिक विचलनले अहिले केही सैद्धान्तिक हिसाब किताबले सिद्धान्तविहीन पार्टीहरू पनि सडकमा उम्रिन सबल भएका छन्। स्वाभाविक रूपले जबसम्म विचार प्रधान राजनीतिक समाजमा स्थापित हुन्छ तब त्यस्ता पार्टीहरू धराशायी हुन्छन्। त्यसकारण यो कालखण्डमा वैचारिक धारणा लिएका पार्टीहरूमा अहिलेको देखिएको वैचारिक विचलनलाई अन्त्य गर्नुपर्छ। विचार स्थापना गरेर जनताको सामु एउटा पार्टीभित्र विचार चाहिन्छ, विचारमा क्रियाशील कार्यकर्ता चाहिन्छ। महाधिवेशन के क्रम में एहि वर्ष लोकतांत्रिक योद्धा समान से डॉक्टर सुरेश मल्ल के सम्मान करबाक निर्णय कयल गेल समाज जानकारी देलक अछि। टुडे समाचार में आब आर्थिक संबंधी समाचार। भारत से पेट्रोलियम पदार्थ के दाम घट गया है। भारतीय आयन कॉरपोरेशन आईओसी पठेने नया मूल्य सूची अनुसार पेट्रोलियम पदार्थ के दाम घट के प्राप्त भेल नेपाल आयल निगम जानकारी देलक अछि। मंगल दिन प्राप्त नया मूल्य सूची में डीजल के दाम प्रति लीटर 8 रुपया से किछु बेसी आ पेट्रोल के दाम करीब 9.5 रुपया से घट के आयल निगम के प्रवक्ता मनोज कुमार ठाकुर जानकारी देने छनि। आईओसी डीजल आ पेट्रोल के दाम हरेक 15 दिन में आ अन्य पेट्रोलियम पदार्थ के दाम मूल्य सूची एक एक महीना में पठाबैत आयल अछि। आईओसी पठेने नया मूल्य सूची अनुसार उपभोक्ता मूल्य की हैत संबंध में छलफल आ प्रस्ताव तैयार भऽ रहल निगम के प्रवक्ता ठाकुर जानकारी देलथि। संचालक समिति उपभोक्ता मूल्य घटाइत वा नहि घटाबऽ निर्णय कयल जाइत जानकारी देलनि। तऽ हाल डीजल के उपभोक्ता मूल्य प्रति लीटर 165 रुपैआ आ पेट्रोल के 175 रुपैआ रहल अछि। सोन के दाम आइ सामान्य बढ़ल अछि। तोला के 100 रुपैआ से बढ़ि कऽ सोन के दाम आइ तोला के 1,11,100 रुपैआ में कारोबार भऽ रहल नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ जानकारी देलक अछि। चांदी के दाम आ पछिला 2 दिन से स्थिर रहल अछि। तऽ चांदी आइ तोला के 1375 रुपैआ में किन बेच भऽ रहल महासंघ जानकारी देने। बेस, तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।